कते देर भऽ गेलै फोन केला लेकिन अखन तक नहि एलै हँ। जते कहली कि हमरा जरूरी बात करे के छै ओते ही देर लगा रहल छै। केहन पागल लड़का है के, केहन आदमी से हम प्यार कर बैठले, मतलब कुछो नहीं समझ में आवे है कि की करते नहीं करते, आगे कुछो नहीं बुझा रहल छै। फोफी। कहाँ रह गेल छलियै यहाँ आँय? अरे लेट भऽ गेलै कनि आबैमे, गाड़ी पंचर भऽ गेलै रास्तामे ने, ताहि दुआरे। अच्छा, अहाँके कनिको खबर यऽ कि हमरा घर में की की भऽ रहल छै? की की भऽ रहल छै? हाँ। की भऽ रहल छै अहाँके घर में? अरे हमरा घर में हमरा खातिर लड़का खोजा रहल छै। लड़का खोजा रहल छै? हाँ, और बाबू लड़का खोजे में पूरी तरह से लागि गेल है। अगर लड़का कहीं मिल जेते ना तो सबेर सकल हमर शादी कऽ के सासुर भेज देते, फिर अहाँ मुंह तकैत रह जायब। तऽ बढ़िया ना, अहाँ शादी कऽ के अपन ससुराल चलि जायब। अच्छा बढ़िया है। अरे अहाँ से हम प्यार करे छियै, अहाँ से हम कतौ और शादी नहीं कर सकै छियै। अरे तुरंते अहाँ गुस्सा गेलियै, नाराज भऽ गेलियै। अरे हम तऽ मजाक करै छी, अहाँके शादी तऽ सिर्फ हमरे से होते, हमरा सिवा केकरो नहि भऽ तऽ सकै। कहिया होता है? 20 बेर कहै छी कि हमर बाबूजी से अहाँ हमर हाथ मांगि लिअ तऽ सुनै नहि छियै। अगर देखियौ हमर शादी कहीं और जे होले ना तो ओतऽ हमर डोली ने अर्थी जेतै, अर्थी पहिले सोच सोच लिअ। केहन बात कहै छी फोफी, अरे एहन बात अहाँ नहि बाजू, अहाँ टेंशन नहि लिअ, 2-4 दिन के हमरा मोहलत दिअ, पैसा वैसा व्यवस्था करबै तकर बाद ने कतहु निकलबै। पेटवा दाही सब सब चला लिया बकरा बकरी से, आ सागो सब तोड़ दे रही है सब, एनाहिते मछली के एक तरफ से चला दो, 1 मिनट सुन होइया एके बेर हुला दैया बकरी सब, आ जहिया पकड़ा गेलै तहिया बकरी के बैठे नहीं हलाल कऽ देलहुँ तऽ फेर कथी लए बेटवा दाही गै बेटवा खौकी सब अखन भागल छै आ पकड़ा गेलै तऽ एनाहिते बैठे छौआ थौआ कऽ देलक हन चरा के। अरे तुरी के के छौड़ा छौड़ी छै से नहि के। अगर लास्ट में नहीं कुछ होते तो हमरा लग कहाँ के जाय पड़त। अरे घबराय किया छी, बहुत जल्द अहाँ के लऽ के जायब, बुझलियै? गांव समाज घर परिवार सबसे हमेशा हमेशा के लिए दुनू गोटा दूर भऽ जेबै। अरे तुरी के मंगला छै आ ढोरवा के बेटी छै, ई प्लान बना रहल या भागै के प्लान बना रहल या। जाइ छियै आ ढोरवा के हम कहि दै छियै हम, आ छोड़बै का नहि कहबै। अच्छा ठीक है, आज के लेल इतना ही, नहीं तो कोई देख लेते तो फिर गड़बड़ा जेतै। ठीक ताहि छै। दुआरे फिर बाकी फोन पर बातचीत होइते रहतै की? ठीक। अहाँ घबराउ नहि, बहुत जल्द अहाँके लऽ के भागब की? ठीक छै। बाय। बाय। हे भगवान, अब तो सब तोरे हाथ में, जे करबा से तोहे करबा, नीके करिहे जे भी करिहे। भगवान भगवती केलकै तऽ आइ हमरा बेटी के रिश्ता जे है फाइनल भऽ गेल। हाँ फाइनल भऽ गेल। कते दिन से हमरा जे सपना छल कि बेटी के विवाह जे बढ़िया जकाँ करब, धूमधाम से नीक घर बर खोजि कऽ, लेकिन वएह हिसाब से भेट गेल। लड़का है पढ़ल लिखल, जमेदार छै, आ नीक खानदान के है, एहने हम चाहते छलहुँ, लेकिन भेट गेल। आब जाइ छी, हमर जे पुतहु सुनतै आ हमर बेटी सुनतै जे नीक लड़का है, का पढ़ल लिखल है, आँय जमीन जत्था वाला है, तऽ कते खुश होतै। जाइ छी का आ लगले जे है फागुन में बियाह कऽ देबै। मैदान तरफ जाइ छी कनी पोखरे दिसन, ओनिये जाइ छी, ओनिये मैदानो कऽ लेब आ ठीक रहतै। की झुनालाल काका? हाँ हाँ। की माटि गिरबै छ? हाँ बाबा माटि गिरबै छियौ। ओ बढ़िया करै छ, भराट कऽ ले नीक रहतौ। आइ आइ भराट केला के बाद की करबह? मकान बनेबै ने। मकान बनेबह? हाँ हाँ। नीक रहतौ, नीक रहतौ। देखै छियौ एकदम पेन ओढ़ि के कतऽ गेल छै ने। ये सासुर से एलियौ बुझलह, अखन आबिते छियौ। झाड़ा लागि गेल, जाइ छी झाड़ा फिरै। कनि खैनी खा दे हमरो। हाँ हाँ अले ने खैनी खा, लगाबिते छी। की और सब बढ़िया छ ने? बढ़िया तो छौ, एगो बात कहियौ? की काका कह न। हम गेल छलियै ढोरबा तो, बुझलही? हाँ। ओकर बेटी नहि छौ? ओकर बेटी फोफी हो? हाँ हाँ। हाँ हाँ, की भेलै से? से मंगरा जरे से बतियाइ छलै। मंगला छला रे? हूँ। अरे तोरी बहिन से बढ़िया साठ घाट कऽ के खूब बतियाए। रहो पाई सैट सैट के ले चुमा सब। अरे तोरी बहिन तेहन छै से गुंडा। अयो यानी कि ई ढोरबा के काके बेटी कहीं मंगला से तऽ फंसल तऽ नहीं है? फंसलिए जेते ई विचार करै छलै भागै के तैयारी में। अरे बाय हम आँखि से देख गेलियै, गोठ वाला हमर खेत नहि छै 1 बीघा वाला। तऽ ई बात कहल हक नहि ढोरबा बुढ़बा के? बौआ हम पता लगेलियै। हाँ। से घोर पर छेबे नहि कयल छलै ढोरबा, आ महिला सब छलै तऽ जनाइयो कनि तुक नहि होइ। नहि नहि ई तऽ बात सही कहै छै। तें हम अथी कल, तें तोरा लग हम बाजि देलियै बौआ। अच्छा हमरा कहलह हम तऽ बुढ़बा भेटतै ने? हाँ हाँ हाँ। तऽ हम ओकरा कहबै। लेकिन ई कहबै एना सबटा। करतै, ई एना करतै गाँव घरमे तऽ ओहिसँ दोसरो ने देखसी करतै। सीख जेतै भाइ, देखले देखते आ सीखले सीखते। हँ, एगो बसै छै तऽ कए गो चलि जाइ छै। ठीक छै काका, हमरा अगर भेटता ढोरबा का हाँ, हाँ। तो ओकरा अपना हिसाब से कहबै, अगर तोरा भेट गेला तऽ तू यहाँ कहि दिया की। ठीक छै, ठीक हम छै। चलै छी, हमरा ठीक छै, कंझारा ठीक नहि छै। गेल बरजू। केहन समय सब खराब भऽ गेलै से नहि के। कहलनि बाबूजी, हाँ। लड़का नीक छै ने? लड़का नीक? लड़का तऽ लाखों में एक है, पढ़ल लिखल है, ग्रेजुएशन पास केने है, हैं? आ जमीन जथा कोनो कमी नहीं, आ खानदानी लड़का है का। अरे हमरो दाई कोनो खराब छै? देखे सुने में कते सुंदर छै। हम तऽ चाहते रहलियै लड़का खूब नीक मिलते तऽ बढ़िया रहते, दुनू के जोड़ी मिलते। हमरा बेटी के नसीब में छै लड़का लिखल, तें दुआरे भऽ गेलै। आ बाबू, उ बात सब छोड़थिन, आ तिलक उलक के बारे में की कहलकै? तिलक उलक छोड़ू, जे लेते से है। अरे पतखटा घर जमीने बेच के दऽ देबै का, आँय की करबै? अहाँ आब कोन ओहन होनहार लड़का थोड़े मिलत अहाँके। हम्म? ओकरा बुझियौ तऽ हमरा बेटीके भाग जागि गेलै, भाग जागि गेलै। केनाहितो हमरा बेटीके बियाह शादी भऽ जाय ताकि हम छुआ छन लऽ ली, छुआ छन लऽ ली, बुझलहुँ? आब ये फागुन जे अबै है, माघमे जे है दिन दऽ अबै छै, आ फागुनमे बियाह कऽ लेबै, आर कुछ नहि। हँ गे, तू कतऽ गेल छलही? बाबू, कनी सहेली लगमे। चाय बनि गेल भौजी? हाँ हाँ, बन गेलै। नहीं बैठ के अहाँ सिखियौ आब चाय बनाबे के, खाना बनाबे के। गे बेटी गे, तोहर तऽ भाग चमकि गेलौ, भाग चमकि गेलौ। तेहन लड़का देख के एलियौ हन कि देखते मात्र तू खुश भऽ जेबही। आँय? सही में? बोर भूरा के उ सुंदर, हाँ। पढ़ल लिखल, ग्रेजुएशन फाइनल केने है, जमीन जथा है। सब करे के कोन जरूरी? हम कहै छी ने शादी नहीं करबै अखनी। देख देख, अहाँ शादी नहीं करबै तऽ एते बैठल गे रहबै? तू कहिया तक बाप के देही निपबिही? आइ नहि काल्हि ससुराल जाही के हौ ना? आँय? अरे उ बात नहीं छै बाबूजी, हम चाहै छी अपना ननद के शादी बियाह कऽ के आ अपन फरकती ले ली। किया तऽ गाँव घर में की कहैत रहै छै लोक सब कि ला छतरपुर वाली फोपी के शादी नहीं करबै। हम तऽ कहलियै अमरी कऽ वएह के बात हटेबै तऽ अपना हमहूँ फोपी कऽ रहल से। छियै हाँ, ना। किया कि अहाँके बेसी भारी लागल, हम तऽ करबै नहि हमर शादी। अरे उ बात बेटा, नहीं छै। देखी, देखल ओते कोन दिन जे है बाबू? बेटी अपना जे लहिरा में नहीं रहे है का, बेटी धन पराया हो जाए ने काल्हि ससुराल ओकरा जाही पड़े है। आँय बाबूजी, तब लगा भिरा के एलियै हन। देखल कोन केना भागलै घर में? हम बियाह नहीं कर, बियाह नहीं करते तऽ सब दिन आता रहता। सएह बुझियौ। आँय? बुझियौ, धिया पुता जकाँ बात करे है, बात बुझबे नहीं करे है का, जुआन जहान भऽ गेल। जा देखो तऽ उल्टी कऽ रहलै हन। कनिया, पूछो तऽ। दाय, की भेल? आँ? दाय के दाय, रात तऽ कोनो चीज खेबो ने कैले जहाँ के गैस उसो बनि गेल होइत। ये भौजी। हाँ। बहुत उल्टी करे के मन करे। उल्टी करे के मन करैया? और बेरी बेरी हमरा माथा चक्कर दैत रहे है। माथा में चक्कर हाँ। दैया? और खट्टा मीठा खाए के मन करत रहे। गे दाय, गे दाय, उ लक्षण तऽ ओहि औरत के रहै छै जेकरा पेट में बच्चा रहै छै। बाप रे बाप, अहाँ नाक कान कटवा देलियै, मुंह देखावे लायक नहि चलले गाँव में। केना हम सब कनिया, चलबै? की गे भेलै? दाय, गे दाय। अरे की भेलै? मन खराब है दाइ के? मन कथी खराब होतै? बाप रे, हम की करू आ नहि करू, जा कुछ जा नहि जा पता रे, लगैया। अपने मने कपार किया पीट रहल छी? आखिर भेलै की? पूछती ना बेटी से, पूछती ना। वही से तऽ कहै छै हम बियाह शादी नहि करबै, आ ई नहि कहै छै कि हम दोसरे लव स्टोरी चलबै छी। लव स्टोरी चलबै छी? हाय, ई अनाप शनाप वाला बात किया बाजि रहल छी अहाँ? हम कते अनाप शनाप वाला बात बोलबै? फोफी के पेट में बच्चा छै। पेट में बच्चा? हाँ। गए ये दाइ, की हम सुन रहलियौ हन? ई की सुन रहल छौ? हम बाबू, जे बात भौजी कहू सही छै। बाप रे सही छै बाप, बात। गे कलमुही, गे न कटौनी, आय कनिको हमरा इज्जत पति तक परवाह नहि भेलै तोरा गे? आय अरे हर तू इएह दिन देख के खाली घर में जन्म ले ले। ये फोफी, उ कोन लड़का छै केकरा साथ प्यार करै छियै? हाँ, पूछियो। आँय? पूछियो। के छै? बाप रे बाप। अपने गांव के मंगला छै। मंगला? हाँ। गे दाय, गे दाय, उ चोर उचक्का, आँय? जकरा रहै के ठेका नहि, खाय के ठेका नहि, तकरा साथ प्यार करै छियै? आँय? भूत अहाँके सवार हो गेलै उ प्यार तो एक मोहब्बत नंबर के? के लबरा है, ना काम ना काज के, कहलकै दुश्मन अनाज के। एहन आँय? कोनो बात नहीं, शादी से पहले सब खराबे खा रहे। जा लाठी मुँह में कऽ देबो सीधे। हम लबा लबा बात तें दुआरे की कहै छलै, हम नहि करब बियाह। हम्म? इएह चलते गे, इएह चलते। सुन, अहाँ जे लठिया ओकरा से कहीं के। प्यार करै छियै, वहाँ से प्यार करैत होत, बियाह करत अहाँ से? सब कुछ करते हमरा साथे, वो शादी करते जिंदगी भर रखते। बोलाओ छौड़ा के। ठीक छै, अगर अहाँ सब कहै छै तऽ बजाबै छै, लेकिन भौजी नेक्स्ट साल इज्जत से बात करबै। नहीं, इज्जत उज्जत हाँ बात हाँ नहीं। ओकरा हम तऽ उतारै आरती छी घर। उतारबै हम, बाप रे बाप, आरती उतारबै छौड़ा के। नहीं। चुप चुप हो ना। फोन कर, बजबा बजबा। फोन कर। ओकरा संगे रक्षा दै छै। अरे चुप हो ना। हेलो। हाँ हेलो। कहाँ छियै? घर पर। कहले कि कनि हमरा घरे आउ न। अहाँ घरे? हाँ। किया, की बात? पता नहीं किया आइ हमर भौजी अहाँ से मिलऽ चाहैया। अच्छा। हाँ, सारा बात तऽ भौजी के कहैत रहै छलियै ना, ताहि दुआरे अहाँ से मिलऽ चाहैया। अच्छा ठीक छै, तऽ हम आबै छी। ठीक छै, जल्दी आउ। ठीक। हाँ। की कहला? आबै छी। आबै छी ना? हाँ। आबि दियौ आइ ओकरा, आबि दियौ सब ओकरा प्यार के भूता छोड़बै छी कोर फुटा बजर। भौजी फेर कुछो नहीं, ओकरा से कुछो नीक से बात नहीं। करबै, हमरा से शादी करे खातिर तैयार है। मुड़ी पकड़ कर गड़ देबै गरोई मछली अखन कथी हाँ, समझ पहिले लेलकै बाबा या? दियौ ना पहिले। आबे आबे ने दियौ दियौ ना। पहिले ओकरा। आबे दियौ। बजर खसुआ नहीं तन आइया। प्यार मोहब्बत है इश्क के, इश्क बाप रे बाप, मन है मटिया से उछल के जला देती हम, मटिया उछल के। कॉफी। तरबा। अरे हमरे बाबू, बेटा, बाबू, हमरे बेटा, देखिए, हमरे बेटा, हमरे बेटा, देख तोरा आय। इहे दुआरे फोफी बजेलहुँ हन, अहाँ हमरा मारि खियाबै बाबू दुआरे। कहि दै छियै, हम छोड़ि दहऽ। कथी कहि दै छियै? फिर हट जाओ सामने से, सामने से हट जाओ। कहिया एकरा सब बात? कहिया कहिया बताओ। सुनू, देखो अपना सब तो 5 साल से एक दूसरे से प्यार कर छी ना। हाँ। लेकिन अब जाकर हम अहाँ के बच्चा के माँ बने वाली छी। हमरा बच्चा के माँ? हाँ, और वैसे भी की फर्क पड़े छे, आइने काल्हि तो शादी करे के अपना दोनों गोटे के, तो ऐसे निक किया ने आइए कल जाए। से बात तऽ ठीके कहै छै, लेकिन लोक सब सुनते तऽ की कहते? अरे कि लोक बियाह के से बात- पहिले पेट में बच्चा भऽ गेलै। लोग के बात छोड़ो ना, हमरा अहाँ से ना मतलब या तो चलो आइए चल के मंदिर में शादी कर ले छी। की ये भौजी? हाँ, अभी अभी जाके मंदिर में बियाह होते, अभी के अभी। हाँ। अगर नहीं शादी ब्याह करबे तो फिर हमरा बाबू पर हमरा सबके कते इज्जत जेतै। अच्छा ठीक है, जब एहन विचार है अहाँ सबके तऽ हम शादी करे ला तैयार छी। हम तऽ पहिले से कहै छलै कि अहाँके बाबूजी से बात करब, अहाँके भौजाई से बात करब, लेकिन हमरा डर लगै छल कि पता नहीं की करथुन अब नहीं डरे के करथुन। कोनो बात नहीं, चलथुन बाबूजी, चलथुन अभी के अभी मंदिर में ले जाकर शादी करू, चलथुन। सत्यानाश कर देलक, सत्यानाश। सब खेल धर पानी में पानी में भर पानी में धर देलक। बाप रे बाप, ऐं ओहि कुटुम्ब में की जवाब देबै का जे रिश्ता लगा के एलियै हन, कुछ नहीं हमरा फुराइया का। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै हमरा बेटी के छिछा बिछा केना भरोसा करतै लोक बेटा बेटी पर। गार्जियन की की सपना देखै जे बेटी आ चाहे बेटा के नीक जकाँ जे विवाह शादी करी, नीक घर बार खोजि के करी, आ से देखियौ केहन कुल हसौनी बेटी सब भऽ जाइ है। आँय बापे मायके नाक कटा दै है, कनिको पर प्रतिष्ठाके बारेमे नहि सोचै जे आगे की हैत, हमरा भाय बापके पगड़ी खसत कि नहि खसत। आँय कनिको देलकै आ से देखियौ ओहि लड़कासँ प्यार मोहब्बत कऽ कऽ आ ओकर सङ्गे चलि गेलै। एहन करबाक चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक ओहन गलती अपने सब नहि करब।